हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ जे छै से आइ मटर कोबी आलूके सब्जी बनबयवला छी, जे बिना प्याजके बनबयवला छी। तऽ जे आदमी बिना प्याजके लहसुन, बिना प्याज लहसुन खायवला है तऽ से जरूर बनायब। सबसँ पहिले कोबी आओर मटरके काटिके राखि लेलहुँ हँ। आब जे छै से एहिमे मसाला एकर तैयार जे करबै ताहिके लेल छै से 3टा मीडियम साइजके टमाटर छै, आओर तकर बाद छै 4-5टा हरियर मिरचाइ छै, आओर 1 इंचके अदरक छै सेहो दऽ दियौ। आओर सबके सबसँ पहिले पीस कऽ राखि लिअ मटर, सॉरी टमाटर, मिरचाइ आओर अदरकके। एकरा बिल्कुल बारीक पेस्ट बना लेब। एहि तरीकासँ हम देखा रहल छी, बिल्कुल एहि तरीकासँ बिल्कुल पतलामे पेस्ट बना कऽ राखि लिअ। तकर बाद जे छै से चलू गैसके तरफ। एहिमे जे छै से सरसोके तेल हम यूज कऽ रहल छी। अपनेके जे तेल यूज करैत हैब जरूर करब उएह तेल। आओर सरसोके तेलमे टेस्टी बहुत बढ़िआँ होइ छै सब्जी, ताहि दुआरे छै से हम सरसोएके तेल यूज करै छी। तऽ सबसँ पहिले कोबीके जे छै से फ्राइ करै छी मीडियम आँचपर, आओर लगातार एकरा फ्राइ करैत रहब लगभग 5 से 7 मिनट तक जे छै से हल्का हल्का ब्राउन भऽ जायत कोबी। तकर बाद जे छै से एकरा निकालि लेब। आओर देखियौ कोबी फ्राइ कऽ लेबै ने तऽ एहिसँ की होइ छै जे कोबीके जे फूल होइ छै ने से टूटै नहि छै, आओर कोबी जे छै से खूब बढ़िआँ जकाँ सिद्ध भऽ जाइ छै। आओर यदि आलूके सङ्गे करै लोक बनबै छै तऽ ओहिसँ की होइ छै कोबीके फूल टूटऽके डर रहै छै। तऽ सबसँ पहिले कोबीके फ्राइ केनाइ जरूरी रहै छै। देखै छियै एकर डण्ठल सब जे छै सेहो सब लगभग 80% सीझ गेल यऽ। आब जे छै से एकरा निकालि लै छी, भऽ गेलैए। आइ काल्हि जे छै से एखन कोबीके सीजन चलि रहल छै, तऽ एहिके लेल जे छै से कोबी मटरके सब्जीके जरूर सबके घरमे बनै छनि, तऽ जरूर बनायब। तऽ कोबी जे छै से हम फ्राइ कऽ कऽ आब निकालि लै छी एकरा। देखियौ एहि तरीकासँ फ्राइ कऽ कऽ निकालि लिअ। आब तकर बाद जे छै से एहिमे कनिए आओर तेल दऽ दै छियै। तेल जे छै से 2-3 चम्मच आओर दऽ देलियै। ओहिके बाद छै से जीरा आधा चम्मच दऽ दियौ। ई जे छै से 1/4 चम्मच हींग छै, तऽ हींग सेहो दऽ दियौ। आओर तकर बाद छै से दालचीनी छै 1 इंचके दालचीनी आबै जे छै खड़ा मसाला, ओ दऽ दियौ। आओर सबके हम ब्राउन कऽ लै छी सबसँ पहिले। आओर गैसके फ्लेम जे छै से बिल्कुल अखन मीडियमे राखब। 1टा तेजपत्ता आओर 1टा सूखल मिरचाइ सेहो दऽ देलियै, इहोसँ बहुत बढ़िआँ फ्लेवर आबै छै, जरूर देब। आओर आब जे छै से एहिमे हम ओ पेस्ट जे बना कऽ रखने छी, ई ब्राउन भऽ गेलाके बाद जे छै से पेस्ट जे बना कऽ रखने छियै से दऽ दै छियै। आ आब जे छै से गैसके फ्लेमके लो कऽ कऽ राखि लेब, ताकि जे छै से छिटकिके पड़य नहि, तऽ ताहि दुआरे छै मसाला गैसके फ्लेम लो कऽ कऽ राखि लेब। छी लगातार चलबैत रहब। आब एहिमे किछु मसाला दऽ दै छियै। 1 मिनटके बाद जे छै से एहिमे आधा चम्मच हल्दी, 1 चम्मच छै से धनिया पाउडर, आओर एहिमे छै से लाल मिरचाइ पाउडर होइ छै तीखावला से दऽ देलियै आधा चम्मच, आओर नमक स्वादके हिसाबसँ दऽ देब। तकर बाद जे छै से एहिमे कश्मीरी लाल मिर्च पाउडर छै जे कलर बहुत सुन्दर आबै छै, तऽ इहो देबै तऽ बहुत बढ़िआँ कलर देखऽमे लागत, आओर एकर टेस्टो कनि इन्हेंस भऽ जाइ छै, तऽ ताहि दुआरे कश्मीरी लाल मिर्च पाउडर दऽ देलियै। तऽ एकरा सबके जे छै से मिला लिअ आ लो फ्लेम कऽ लेब। गैसके फ्लेम जे छै से बिल्कुल लो राखब। सब मसालाके जखन एहिमे मिला लेबै तकर बाद जे छै से एहिमे मटर जे रखने छियै से मटर एहिमे दऽ दै छियै। मटर जे छै से लगभग 150 से 200 ग्राम मटर छै, अपने क्वान्टिटी बढ़ा घटा सकै छियै। मटर आओर कोबीके सेहो एहि मसालामे दऽ कऽ दुनूके मिक्स कऽ दै छियै, ताकि कोबी जे छै से 80% सिझल छै, पूरा नहि सिझल छै। आ आलू जे हम देबै से आलू उबललवला देबै तऽ ओ तऽ ऑलरेडी सिझल छै। तऽ दुनू मटरके आओर कोबीके एहिमे दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ मिला देलियै। आब जे छै से एकरा झाँपि देबै, लो फ्लेमपर झाँपिके राखब, ताकि जे छै से कोबी मटर सेहो सिद्ध भऽ जाय आओर मसाला सेहो सङ्गे सङ्गे भुजा जाय। बहुत बढ़िआँ फ्लेवर हैत, बहुत बढ़िआँ टेस्ट लागत। आओर बिना लहसुन प्याजके जे तरकारी बनबै छियै तऽ बहुत आसानीसँ बना लेब आओर बहुत बढ़िआँ सबके पसन्द निश्चित हेतनि। एहि तरीकासँ बना कऽ जरूर ट्राइ करब। आओर यदि ई चैनल पसन्द हुए, ई वीडियो पसन्द आबै तऽ लाइक सब्सक्राइब सेहो कऽ लेब, ताकि एहि टाइपके वीडियो जे छै से अपने लग पहुँचैत रहत। आओर जाहि जारमे हम पीस कऽ अनने छलियै मसालाके तहीमे कनिए पानि लऽ कऽ घोरि कऽ दऽ देलियै, ताकि जे छै से मसाला जलै नहि। आब जे छै से एकरा चला लिअ आओर तकर बाद जे छै से हम कोबीके निकालि कऽ देखा दै छी जे सिझलैए कि नहि। लगभग जे छै से 5 मिनट लो फ्लेमपर एकरा झाँपि कऽ छोड़ि देने छलियै, तऽ बहुत सुन्दर जकाँ जे छै से कोबियो सिझ गेल यऽ, मटरो सिझ गेल छै, आ मसाला जे छै से सेहो पाकि गेलै। तऽ एक बेर आओर जे मटरोके सेहो चेक कऽ कऽ देखा दै छी अहाँके जे मटर देखियौ सिझ गेल छै। तऽ कोबी मटर दुनू सिझ गेल छै। तऽ आब जे छै से आलू जे उबलल छलै तकरा हम चक्कूसँ काटि कऽ रखने छलहुँ। तऽ देखियौ, ई आलू उबलल वला छै, हम ई आलूओ दऽ दै छियै। देखियौ, मटर आओर कोबीके तरकारीमे जे छै आलू से कमे यूज करब। आलू बेसी दऽ देलासँ की होइ छै, ओतेक बढ़िआँ टेस्टी नहि लागै छै। तऽ मटर आलू, मटर आओर कोबी बेसी रहै छै तऽ ओ बेसी बढ़िआँ लागै छै, आलू कनि कमे ठीक रहै छै। ओना अपनेके जेहन पसन्द हुए। आब जे छै से ओहिमे पानि दऽ दै छियै। पानि दऽ कऽ अपनेके जतेक ग्रेवी राखब ने, ताहिके हिसाबसँ पानि दऽ देबै। जेनाकि ग्रेवी जे छै से हम गाढ़े राखब, हम बहुत पानि एहिमे नहि देबै, ताहि दुआरे छै से हम एके कटोरी पानि देलहुँ यऽ। बढ़िआँ जकाँ मिला लेलाके बाद जे छै से आब एहिमे कस्तूरी मेथी दऽ दै छियै 1 चम्मच। कस्तूरी मेथीसँ बहुत बढ़िआँ फ्लेवर आयत, बहुत बढ़िआँ टेस्ट हैत। तऽ कस्तूरी मेथी जरूर देब, किया तऽ एहिमे लहसुन प्याज नहि देलियै तऽ छोट छोट मसाला सब जे छै से सब दऽ देलासँ बहुत बढ़िआँ, बहुत टेस्टी तरकारी बनै छै। आब जे छै से एकरा कनी काल झाँपि देबै, किया तऽ एकरा एहिमे जे छै पानि देलियै ताहिमे एक उबाल एनाइ जरूरी छै। देखै छियै, झाँपि कऽ लगभग 3 से 4 मिनट पर मीडियम फ्लेम पर एहिमे उबाल आबि गेल यऽ। ई लगभग लगभग भऽ गेल यऽ तरकारी। तऽ जब जखन ठंडा हेतै तऽ ई ग्रेवी जे छै से आओर गाढ़ा भऽ जायत। हम निकालिके जरूर देखायब अपनेके। एक बेर आओर झाँपि कऽ देखा दै छी। देखियौ, आब जे छै से आओर गाढ़ा भऽ गेलैए। हम कनि रस कम करबाक छलै हमरा, ताहि दुआरे कनि दोबारा फेर झाँपि देलियै रहए। एहि तरीकासँ जे छै से बना बना लेलाके बाद आब जे छै से धनिया पत्ता दऽ दै छियै। तऽ धनिया पत्तासँ बहुत बढ़िआँ टेस्ट आबै छै, तऽ इहो जरूर देब। देखियौ, जखन लहसुन प्याज यूज नहि करै छै ने तरकारीमे, तखन जे छै से इएह छोट छोट चीज दऽ देलासँ ने बहुत बढ़िआँ फ्लेवर आबै छै। आब गैस बन्द कऽ के जे छै से झाँपि देने छलहुँ। 2-3 मिनटके बाद छै से एकरा परसिके देखा देखा रहल छी। देखियौ, कतेक बढ़िआँ लागि रहल छै आओर खायमे बहुत पसन्द आयत। तऽ ट्राई कऽ के जरूर देखब। देखियौ, बहुत बढ़िआँ लागत बिना लहसुन प्याजके तरकारी खाके।